छौड़ी कान के बाल कोना के टूटल। अरे बाप रे बाप, ई छौड़ी कहियो सामने सामने गप नहि करै छलै, नहि कहियो भेटल रहै, आइ पकड़ा गेल। आइ तऽ जरूर एकरासँ गप। छौड़ी कान के बाली तोरा कोना के टूटल। हटू ने, दिमाग खराब करै छियै, रास्ता गेरे हवा। तोहर 16 के छेलौ जवानी गे जान, केकरा सँ तू जाके करेलही नेमा। हटू हटू, दिमाग खराब नहीं कर ना। जवानी गे बेगार खा के छोड़ा है कुत्ता तो सब नहीं तन। फरार, पूछतो नहीं गे तोरा कोई रे जभी गे तू कुमार। ये ना कर जे जूता चप्पल खाए के मन हवा आय। तोहर जवानी हे गे ऊपर भागै छै, छोड़ी काना के बाली हे गे कोना के टूटल। सारा दुआ नहीं तन। गे सुन ना, सुन ना। कथी कथी? हम तोरा दिल से चाहे छियो, तू नहीं बुझी, तोरा कते दिन से हम फिदा छियो, तू फिदा हमहूँ नहीं गेली। कते दिन से अहाँके कहि देने छी, हमर साथी से अहाँ पूछै छलियै तऽ हम कहि देली ना हम कोनो लव तब नहि करै छियै, तब कुत्ता नहि तऽ अहाँ घरके पछाड़ी एतऽ ओतऽ कथी छियै, अहाँ घर तक हमर चलि जाइ छियै आँय कथी लए? 6 महीना से देख रहल छी अहाँके, बुझलियै ने? आब जे बेसी हद गेलियै ने तऽ हम छोड़ब नहि अहाँके। सुनू ने, यहाँ हमरा से करै छियै आ नहि करै छियै लव आ पुरान ओहिसँ मतलब नहि, मुदा लेकिन हम यहाँ से खूब बढ़िआँ ढङ्गसँ करै छी, यहाँ से हम पूरा लव करै छियै, से बात बुझि लिअ। करैत रहू अहाँ, करै छी, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि छै। हमरा आ बात यहूँ के करऽ पड़त। जबरदस्ती है। हाँ जबरदस्ती। देखू चप्पल लग हम चपला देब, हमरा देखू हम चिन्ह कहै नहि छी छी अहाँ। बर्दाश्त से ऊपर भए गेल। हमरो बर्दाश्त ऊपर भए गेल छै। चलो हम कहै छी अहाँके तऽ चल तू, बुझै छियै सीधी उंगली से आब घी नहि पड़े तऽ हाथ टेढ़ करऽ पड़तै। ले हमहूँ अपन शैतान दिमागके जगा दै छियै, आब तू देख ले, बचबी तू हमरासँ। चल तू। कोई पूछा नहीं कोई पछ लाग जाए, दोसर दिन से आबिए न रास्ता घेरिए न तू। चल ना एवरी देव, नहीं तू बियाह कए देबी ना हमरा तब तू देख लिये, हम मोर के नहीं देखा देलियो तो कहने रहिए। अरो, की लगल छौ की सूरज झहरे जाइ छै ओहन लड़की के? की भेल छै? बड़ी एकदम खूबसूरत छै, दुनिया में ओहन नहि भेटतै। अते हंत करै छी तू बियाह करे। एगे जी नुड़ियाइ छै हमरा ओकरा खातिर। जी नुड़ियाइ छै, नहि करबै। तू अपने मना नहि करबी नहि तू बूढ़ो में कहै छौ अखनिये तू भए जेबही निपुतर, बूढ़ के तऽ बाते छोड़। ए तऽ की बजै छै? हम जीबे ने करबो गे। कथी लए नहि जीबही? ओकरे खातिर मरबो हम, करबै तऽ करबै से हम कहि दै छियौ। मागे हम बियाह करबो। कहलियै की बाप रे, टीने घर में तऽ रहल नहि जाइ छै। ओ छौड़ी से बियाह करबो। हमर मन कहैया कि टीन है तऽ कए दी आ लारे तारे लए कऽ छाड़ि दी, की एक तऽ करबै? तरह के पुरना छी काका। बाप रे, बर्दाश्त जे नहि जाइ दिन छै। में ई टीन टान नहि रहे हँ तऽ कते लार वाला घर जेना तू भनसा घर छाड़ने छी हँ तऽ लार लए कऽ छाड़ि ओहि घर में जाड़ा महीना गरम लगतियो हँ आ गर्मी महीना एकदम एकदम ई ठंडा। टीन पंखा लगा दे घर में नहि रहल जाइ छै। कहै छै कन नहि मन हैत। कहलियौ ने करबो तऽ करबो, तोरा कहि देलियौ ने एक देब या ने तू गे। कथी लए मरबी जरबी तू? एगे बियाह क्या न दे, कथी लए मरबै? तब तऽ हम मरे से डरेबो, आ बियाह नहि करबी तऽ मरबे करबो। या ने तू या ने गे। बुढ़बा सब नहि कहे तो ऊपर में खपरा मकान आ तर में हलुआ दोकान, ई घर छियै कोनो? आ करबी गे, छोड़ा सबके जुइत में ने जाय पड़तौ। आ बात इहो होइ छै, आब ओ छाड़े बुनै वाला छाड़े लोग बुनै नहि वाला भेटै नहि छै। भेटै छै अखनी, छाड़े घर छाड़े लए कहि ककरो तऽ हमरा नहि होइ छै। वएह बात छै। रौ अना कहूँ मनुष्य केलकै या की छी ने गो? देखी करैए छै। के हल्ला करे द्वार पर? के ने गेलियै, ओहिना लोग बाप पुता हल्ला करै बड़ी छै। जोर से हल्ला करे छै द्वार पर। के छै हौ? चल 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 देखी। आबै छियै। कोना छी गो? या न किछो चढ़ि गेल छौ देह पर। चुप न, तू नहि बुझबी गे। कोनो गप स्थिर से होइ छै? तू नहि बुझबी। कथी लए बाप बाप कथा करै छी? की भेलौ? के छियै? कहाँ छौ छोड़ी, कहाँ छौ तोहर बेटी? केकर बेटी छियौ? तोहर बेटी छियौ गा? हँ। बोलबी ने ओकरा। की भेलै से? बोला ने, कहै छियौ। मतलब बोलेबै कह नहि सकै छी। केकरा दए कहली? हँ यस्मिता छौ तोरे बेटी? तऽ हम ककरा दए कहै जे बोला ना ओकरा। मोर उठे चपाट छौ ने घर में? कथी लए बोला, की केलको? बियाह करबै। केहन आदमी छै तोहर? के छौ ई गे? ई हमर बेटा छै बौआ। तकरा कनियो बुद्धि नाम के लाबना छियै माय के, हम बियाह करबै। तार एकर छूटि गेल छौ। बेटी हमर छियै, बियाह हम करबै, कतऽ करबै आ तू बीचमे की करै लए आबै छी? बियाह तू ही करबी, नहि कोनो बात छै तऽ लड़के में ने करबी, लड़के सन करबी तऽ हम करबै। ए तोहर बेटा छौ ई, तऽ अगर तार छूटि गेल छौ, ई डायरेक्टे आबै छौ, कहै छौ बियाह करबै, ककरो बेटी दुआर पर चलि एतै आ कहतै जे हम बियाह करबो? स्टोरी में मने में ई छोलका छूटि जेतौ ओकर। है तेरी बहिनी। मतलब ई बात कहै छै जे हम ई हम करबै गो। ई दुआर पर छै बरियाती लागल छी। आँय? कन्ना कह बरियाती कियो लगा। करै छी रह न। ई की कहै छौ? के छौ तोहर के? हमर बेटा छै बा, की कहब। पागल छौ बियाह तऽ, ए, क्या लेबै? देबो मुँह मे ना, पागल छी तऽ पागल खाना चलि जो की? तेरी पागल छी मैं पागल छियै। पागल छी, प्यार में पागल छी। आब हे तो पागल, आब हे तो कने कने। बियाह क्या लेबै तब बरियाती तरियाती लए के एबै जेबै। ककरो द्वार पर आबि कऽ जबरदस्ती नहीं जहिना एक मन घंटा पड़ै कहत तहिना ए की बजै छै हैं? करबै बियाह गो, ठीके बियाह करे लिए लिए। कोन जाति छी? हमे अरे जाति पात के छोड़ ना, जाति से तोरा कोन लेना देना छौ? बियाह जाति से करे से लेना न देना मतलब नहि छौ। सब अपना अपना बिरादरी में ने बियाह करे जे तू कोन बिरादर छी? जाति हमे छौ कलकतिया। नहीं एक घंटा कह कहाँ कलकतिया आ कहाँ जाके मालदह? ओ मिलते कहियो। आम याम ये ने भेलै। एको रति जाति गुने कहै छौ, स्वभाव धरै छै। गो जाति नीके ए, छै। डर होइ छै एको रति। गड़बड़ नहि छै। हे दिनी, आब तोरा केहन दारू चाही? पीने छ? नहीं हमर कोई नहीं पिए छै दारू नहि, कहियो। नहि, जरूरी नशा गोटी खाइ छै। नहि। नहीं नहीं नहीं, नशा नहीं खाइ एना छी। जबरदस्ती द्वार पर आबि जबरदस्ती कऽ, बजने एना कहै छियै बजने। ने, तऽ कहै छै प्यार में पागल तऽ ई छियै, बुझह ने पागल छी। ओ घुसाइ के गेल। नहीं घुसकल छी। हैया भने गेलै, एना सुन ले, एना सुन ले, एना सुन ले। हाथ हाथ छोड़ ने हे। छोड़ एना हाथ तू। सुन, देखी सुन सुन न कहै छौ, आइ मारबो करबी ना, है गे। मर जेबै यार। पकड़ लेकिन आइ तोरा से बियाह क्या करबै हम? हमरा से? हाँ। हम तो हम बियाह करबो, हम बियाह करबो। कथी कथी भेल बाबा गो? सुनली ने तखन से की भेलै? हम बियाह करबो। पूरा ई कथी ककरा से बियाह करबी? ए ए बियाह नहीं करबी ना तो तोरा डोहरिया बाब के मर जेबो हम अखनी, अखनी तू रह। मर ने, चल। चल मर। चल बियाह कर। तोर तोर हिम्मत के देखलो तो हमर गलती छै जबरदस्ती ककरो तू हट ने। तू दस में कर। बियाह करबो गो। हे बाप कहलियै नहि कर बियाह, चल घुम। बियाह करबो। कोन भूत सवार छै? हमरा से बियाह करबी? गो। अरे दियो मुंह में के। गे, गे, तोरा भेटलो छौ कहियो तोरा के? ए कुत्ता ने पीछा करैत रहै छै, अगो हमरो घरे ले जाइत रहै छै तऽ घर का गाड़ी पीछा करैत ये रहै छै। बिठा दे ने। चिन्हा पर से भेल छै गो। चिन्हा पर से बहुते भेल दिन छौ। से छै, बहुत दिन से लव करै छी हम गो। बहुते दिन से। अगो बाबू गो, अगो बहुत दिन से लव करै छियै गो। यार बेसी बजै छी। करे छै। हम बड चाहै एक छी। जबरदस्ती तोरा तोहर बेटा छौ तऽ कम से कम ओकरा सोच सोच देना चाही ने। समझेलियै। ककरो घर लग घर छौ कि अलगे एकटा तोहर घर छौ? अलगे छै घर। अलगे घर छौ, लोग से एकरा भेंट नहि छौ। भेंट छै। लव करै छी तऽ प्यारो एकटा दोसर चीज होइ छै। आगो करै जे दुनू गोड़ा यदि प्रेम करै छै तकरा प्रेम कहै छै। अगो उ करै छौ नहि करै छौ, लेकिन हम बड करै छियै। एक तरफा के तोहर प्यार भेला। यदि करै छी तऽ तू बियाह यदि करबी तऽ चारि गोड़ा के पठेबी, चारि गोड़ा के लए के जेबही, तब नहि जबरदस्ती ककरो द्वार पर जे। अगर दैया तू नहि करै छी। प्रेम करै छी। हाँ कहीं न करै छियै। कथी कहली? कथी कहली? हमरा से लव कर छियै? 17 दिन हम 17 दिन। गड़ गए ए कथी तऽ देखे छी तोरा आर के। अगे नहीं जीवो हम बियाह नहीं के आदमी नहीं जीवो। मारि कऽ फेंक देतौ। बियाह करबो गो। ए एक तरफा के प्यार भेलै। ए हमहूँ छ, हमहूँ अगो लड़का बियाह छियै। क्या लेबै तऽ ओहो करऽ लगतै हमरा से प्यार गो। ना। ए दीदी गे, तू ओकरा से भेटल रही कहियो? नहि भेटल। बात बात करै छली? ओहि दिना भेटल रहे ने, आइयो तऽ भेटल रहे भोर में। ओहि दिना थोड़ी अकेले तोरा अकेले भेट जाइ छै कतौ, तू थोड़ी बाबू पीसा आबो नहीं मारना। पीसा ई कहिया के पीसा छै गो? बिना जू आबो गो बा। राजू के मुंह से सकल छ। ए घुसल छै। पीसा मेजमान के लायक छी। तू मानी नहीं अगरती अपना दिल से मानी ना। कहले मार। ना रे जे। एकरा बाबा एकरा दही ने मरि गेलै तऽ मरि गेलै। गौ की भए गेलै गौ? तरोड़ के नहि जिया देबही, खून कए देबही। भेलै। हैं? की भेलै बबुआ? कपार पर मारली। बड़ी जोर से तानि देलियै। आ ओकरा ब्रेन में चोट लागि गेलै, आब की भेलै या नहि। हे गौ बाबू गौ, कतऽ लए सुन, जेबै गे, बुढ़िया ने गौ सुन। बाबू एना सुन। सब। प्यार मोहब्बत कयल जाइ छै। गौ की भए गेलौ गौ? हे गौ बाबू गौ, की भेलौ गौ? गौ जाइ छियै नहि छोड़बै सक एहि सक जाइ छियै थाना जाइ छियै पुलिस लग जाइ छियै केस करबै नहि छोड़बै मारि देलकै ए के मारलको हैं? ए केकरा से बियाह करबी ना सुन न के केकरा से बियाह करबी पागल तागल भए गेल खतम भए गेलो आदमी सेंसलेस कपाड़ पर देह धैले सटका घींच ए देलियै तऽ हम क्या नहि देलियै ते लरम छै कपार मारियो ले भिड़ जाइ छियै से करेला मारै छै गे बुढ़िया गे आना सुन ले जो कोनो भाई साहब एकरा लए जो गौ केना जे बियाह शादी वाला बात हेतै आब एहि ढंग जे भए गेल छै ई तऽ ठीक तऽ नहि छै अखनी नहि एक तऽ पहिने से अगर दिमाग पैर में पागल छौ नहि गौ एकरा लए तोरा जो के मारि के केली ओना गौ ना बाबू ठीक छै तऽ एकरा ठीक करा के जो लए जाउ। आ तकर बाद जे छै से देखल जेतै एकरा लए जो ए कथी लए ओना करै छी एक तऽ खून क्या ए देली कोनो ले भाई जो, ले से जो, ले ले नहि जा जहिना मारलको ओहिना दे आब न के हमे हम कभी नहि एकरा लए जो बुझली रे रे भाई तो बाद में जे छै से हम अथी कए लेबै बुढ़बा कहि के की करऽ पड़तै से कए लेबै ले जो अरे ले ला, ले ला, बा, अरे चल न बाबू कौना के गो गो कथी ले एली एहन प्यार मोहब्बत कथी ले एली खून है ले मोड़े ले एली एकरो हाथ ऐ खून है ले एली की करे की भए गेलै गौ, कह सुन तऽ राखै छौ ए तरी गर्मी हमर गप हमरा बुझलियै ने। बर्दाश्त नहि भेल प्यार होइ छै अंधा हँ तोरो गलती हम कोनो नहि देखै छियौ ककरो कोइ आदमी डायरेक्टे यदि ओकरा बापे के कहऽ लगे केना तऽ करबै बापो के खून गरम भेनाइ भए गेलै स्वाभाविक छै तही पर ने मन तही रसा पर आब गेलै जहाँ तहाँ लगलै कपाड़ो पर लागि गेलै एक सटका आब ओकर ब्रेन काम नहि करै छै काम नहि करै छै ओहिसँ विशेष भए जेतै बुढ़ियाके एकेटा बेटा आब की हेतै नहि हेतै यदि मुदे मोकदमा धए दो तऽ आब तऽ तोरा जेल बूढ़ोमे जेल काटऽ पड़तौ कहे कहे ने की दवा बूढ़ तऽ सूढ़ ताहि दुआरे रहे सँ तमसा रहे आइ काल्हि सबसँ पहिने बातके तहकीकात करऽ पड़ै छै डरसँ आखिर छोड़िए कहने जे नहि हँ बात से होइ छै नहि तऽ हम डरसँ अपनो अपने सँ सोझामे गलती कहाँ कहै अपनो सोझामे यदि डरेसँ कहने हम नहि नहि करै छियौ हँ। प्यार आ कहीं प्यार नहि करैत रहितियै आ कोनो बात व्यवस्था नहि दुआरि तक थोड़ा अबितियै उ नहि अबितियै। ओते हिम्मत कए के गेलै ताहि दुआरे ओहो बात के राखि कऽ आइ काल्हि जाति पाति पर नहि कोइ जाइके छै जेना जाति पाति के बात कहली ने कलकतिया मालदह कलकतिया या मालदह ओ कलकतिया छी है तऽ ओ कलकतिया छै तू मालदह छी हँ। तऽ कनिये कनिये के फरक छै ई कनिये छोट होइ छै ओ कनि नमहर होइ छै ई पहिने पकि जाइ छै ओ कनि लेटसँ पकै छै लेकिन छियै तऽ हँ जाय तऽ कहऽ पड़लै एके हँ मनुष्य मनुष्य तऽ छियै एके सही बात कलकतिया मालदह सरही बम्बई सब तऽ छियै एके ताहि दुआरे ओहि सब बात पर जाइके नहि छै आ मिला के काम कए लैके ए हेतै आब तू कहै छी तऽ कहऽ पड़तै के रे उ दीदी की हे, के रहतै तऽ ओते दिन से अगाड़ी पछाड़ी करै छलै बुझली 6 महीना से आब देखी ने भाई रे कोना केना ओकरा भऽ गेलै रे धौ, उंगरी एना देखबै छलैया बाबा मारलक ओकरा कते दिन देखली ने हमहूँ मारलियै कपार पर बाबा धए देलको पछाड़ी से एक लाठी बुढ़बो कम छै अपन सुबुझन तुझल लगै छौ धए देलको एक लाठी तऽ हमरा लगै छै कि जे ओकर दिमागे घुसकि गेलै की। अरे दिमाग जे घुसि गेल तऽ ओकर माय जे केस तेस करि देत तऽ अपना सब फँसि जेबै अपना आर कथी लए फँसबै कहबै हमरा आरके दुआर पर हमर दुआर पर हमर दीदी संगे लोग बात चात करै छै लोग घेरा फेरी तऽ कोनो प्रॉब्लम नहि ने हेतै ओ तऽ तोरा सोचबाक चाही ने जब हमरा कथी हम कथी कहलियै ओकरा से हम सोचबै रे एते दिन से जे कहै छै 6 महीना से जे छै बात करैत तऽ तोरा हमरा कहना चाही बाबू आरके बात नहि नहि कहती करै ने छलियै ओहि दिन आबि कऽ रास्ता घेर लेलकै यऽ तऽ हमरा एको बेरा कहली जे हमरा कहते रहते तऽ जतियै ओकरा सम्हारतियै ओ नहि सम्हारि लेतियै तखनी एते तऽ बात नहि बढ़तियै ने हे, तहूँ जे ले छी छोड़। ने आब जे हमरा नहि था छलै घर तक चलि अखनी जे बुझलियै? बाबू आ अथी दादा जेतो आ बजतो तोरा पर तऽ केना हेतै चुप न भऽ गेलै जे होइके रहै छै ने से हेबे करै छै देखै छियै आब केना ओ होइ सा डायरेक्टे चलि एलै घरे छै सब फ्रेश होइए गौ बाबू गौ की हेतै आ नहि हेतै गौ केना कऽ की करबो हम हमरा तऽ किछो नहि फुरैत रहैया की करै लए गेलही आ की केलही हेँ लव आ पुरान दुनियामे कोन कमी लड़की छै रौ जान छै तऽ जहान मुल्क छै आ जब मरिए जेबही तऽ की हेतै लड़की आ भड़की हेँ बड़ सुन्दर छै बड़ गनरूप छै देखै लए सूरज झहरै छै हैया मारि कऽ सुता देलकौ असगर हम मौगी महिला भए कऽ कतऽ हम जेबै की कर सकबै हमरा के चिन्है छै हैं किछो नहि फुरैत रहै छै कखनो कऽ ओते टेंशन भए गेलै जे भनसा भात खेनाइ पिनाइ ग्रहण छै ई खेबे नहि करै छै नीकसँ ताकबे नहि करै छै एकटा बेटा छै कतऽ जेबै की करबै आ नहि करबै हम ताकही ने रे नीकसँ बज ने बौआ रे हे रे बौआ नहि जी तखनिएसँ जेना मतिए दोसर छै चिन्हबे नहि करै छै नहि एकोटा बोली मुँहसँ निकालै छै हे रे बौआ हे रे हे रे रामखेलन रे रामखेलन बौआ रे गौ नहि जीबै गौ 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 ककरा लए कऽ रहबै गौ आब गौ कते एकरा पहरा करबै कोना जेतै नहि जेतै के गारि देतै के मारतै ककर कोन चीज उठेतै हैं ई लवे पुरानमे हमर बेटा नहि जीतै मरि जेतै आ ओकरा अङ्गनाके लोक बुझबे ने केलकै। कहै छै हमर बेटी नहि करै छै, छौड़ियो कहलकै हम नहि करै छियै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।